साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। घड़ी घड़ी जे यहाँ चौकाठी बुता जाइ है। जखने अपने से नहि करब कोनो काज तऽ नीक जकाँ काज नहि होत। रहरीके दालि बना रहलियै हन आ ओकरा जे है अथी से छौंक देबै जीरा से आ तकर बाद जे है भात रहतै, दालि रहतै, चोखा रहतै, मजा ठार से खा लेबै। मौगी के जब तक आशा करब तक अपने से कऽ लेब। भगवान दूगो हाथ दूगो पैर देने है। साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। फफाइ कथी ले छै रे या भोगिया? फफाइ कथी ले छै? बस कुछ देर में तोरा उतारि देबो। दिल लगाने की सजा तो न दोगे तुम, मैं तेरा हो गया है तू मेरी हो गया है, मर लो कर लो मेरा यकीन, दीवाना मैं दीवाना। दिल लगाने की सजा तो न दोगे तुम। अरे वाह, एकटा काम तऽ बिसैरे गेलियै। हमहूँ जेना बुझाइ गैर बिसरा छी जे एगो काम करै छियै एगो भूलि जाइ छियै। नीक से कोनो काज पर ध्यान नहि रहैया हमरा। चौबगली तंग तंग भऽ जाइ छी। हँ, ई कोन वेशभूषा अहाँ बना लेलियै? हमर वाला नाइटिंग पहिन लेलियै हन, हमर वाला लिपस्टिक कऽ लेलियै हन, एना किया केलियै यौ? अरे किया नहि करबै हम? किया नहि करबै? अहाँ जरै छी हमरा देख कऽ आँय? हम की जरबै? हमर वाला अहाँ वेशभूषा कऽ कऽ झाड़ू लगबै लए एलियै हन। हम बैठ सुति कऽ उठि कऽ बैठलियै हन जे हम अपने ई सब कऽ लेब। आँय, अहाँके तऽ बुझैके छै, अखनी कर्फ्यू लागू है, घर से बाहर निकले नहि दै है, तऽ हम जाउ कतऽ? आँय, जे घरके काम कैसे करै छी? तऽ ई काम जे हम करबै, लोक कहतै कि ये ढोरबा के बहु बैठल छै घरमे आ ढोरबा अङ्गना घर बहरै छै, तखन कुदि कऽ चूल्ही चुनगार करै लए जाइ छै तऽ खाना बनबै लए दौड़ जाइ छियै। आँय, हरेक महिला के एगो सपना होइ है जे घरवाला हमरा घरक काम में हाथ बटा दिए। आइ बैसल छी ताहि दुआरे साथ दऽ देली हन। दुनू आदमी मिल कऽ करब। हमरा ई सपना नहि नीक लगैया। लोक हमरा नहि जे छै से चलऽ दे आ सब आबि कऽ जे छै से तेहन ओ काकी सब छै, सब जे छै से दरभंगा वाली काकी आर सब आबि कऽ हमरा दूर दूर करत। ये के कहतै दूर दूर? आँय, ओहि धथिया के तऽ हम जे उठा कऽ बैठा देबै, सतोना पुरखा के खानदान में जे कोयला उकाटि देबै। के कहतै अहाँके? अहाँके बहिन यऽ, ओहो आयत तऽ हमरा जे छै से चारिटा बाते कहत, समझलियै? बहिन आ बहिनोइ। आ एतऽ नहि, आ हमरा नैहराके आदमी सब जे सुनतै तऽ हमर माय हमर भौजाइ तऽ साँझे राति जे छै से धूर धूर हमरा कऽ कऽ रखि देतै। तऽ ताहि दुआरे हमरा जे छै से चैन रहऽ दिअ। ई सब हम अपने करब, अहाँ नहि करियौ। नहि, हमरा जे बचपन से आदत है तऽ आदत के हम छोड़ि नहि सकै छी। हम सब कुछ करब रे। छड़ हगतै तकरो हम हर ओ अपने से देबै, भैंसी हगतै गोबर हम अपने उठायब, चूल्हा चौका बासन बर्तन सब अपने से करब। यौ, एना अहाँ किया बाजै छियै यौ? ई सबटा जे छै से हमर वाला भेष पकड़ि लेलकै हन। गे दाय, गे दाय, तऽ हम की करबै? अहाँ वाला पेंट शर्ट पहिन कऽ हम जेबै चौक चौरा पर बैठै लए? नीक लागत? नीक किया नहि लगतै? आँय, अहाँ के कोई चौक पर जा ले रे? हम चौको पर जेबै, चौराहा पर जेबै, लोक करतै की? हमरा करतै की? तकरा लेने छियै हम। सुनू, अहाँ जेबै तऽ लोक जे छै से अहाँके नहि कुछ कहत, लेकिन हम जे अहाँ वाला पेंट शर्ट आ जुत्ता मोजा पहिर कऽ जाकऽ चौक पर जे बैठ जेबै तऽ नीक कहतै जे ढोरबाके बहु जे छै से केहन जे छै से फतुरनी बनि गेलै हन आ कोन वेशभूषा बना कऽ एलै हन। तऽ ई पगड़ी अहाँके नीचा जायत कि ऊपर जायत? रे, कोई कुछ कह वाला नहीं है। जे कहतै ओकर जुबान के घींच लेबै राख लगा के। बुझलियै कि नहि बुझलियै? बात करै है। एना जे छै से नहि करू। जाउ, अहाँ जे छै से कपड़ा चेंज करू। नहीं नहीं, हमरा जे है गर्मी में फलरे कपड़ा निक लगै है। बजर खसु, हमर वाला नाइटी खोल पहिले, खोल। तू पेरबी गे गर्मी हमरो लगैया कि तोरा खाली लगैया आय केहन दिमाग के हे भगवान। बात करैया ई यहाँ जे छै, खाली जे पेरतै फल्लर वाला कपड़ा। पहिले मरद एना के रखै छै के एना के सुन। ओना के नहि, हमरा जेना मन होत तेना राखब, एना के राखब, एना के। आँय, बात करै केहन से हमरा जे छै से बियाह भऽ गेल। सिखाबै हमरा, सिखेबै तू हमरा से गे? हैं, हम तऽ अपने चुतर के चालाक छी। केहन दिमाग। हमर बाप अयलै है देखै लए तऽ ओकरा की रहै, बुढ़वा के चश्मा लागल रहै कि की रहै लगैने से नहि जानि। आँय, ई जे छै मोगियावा से हमरा बियाह भऽ गेल गे मेघ मे, हम की करब? आँय रे बजर खसा, एना गमछी के रख, हम बताबै छियौ एना। आइ के कहतै हमरा मोगिया हा? के कहतै? ले हमर चूड़ियो पहिन ले ने तू आब। सब कुछ पहिरबै, आगे आगे देख तू हम की सब करै छियै से। आँय कहलकै ल जे भाव भागे नहि आ ढिटगर भैंसुर छोड़े नहि, ये करे जे है अथी अबै है रे। सब कुछ से गुण भरल रहे के चाही मर्दावा के, बुझाली कि ना बुझाली? अगर तोरा मन खराब भऽ जेतौ तऽ केकरा गोर धरिया कहबै गे? तऽ केकरा तू गोर धरिया देख कहबै हम? हमर केहन करम जे छै से फूटि गेल, एहन जे छै मोगियावा से हमरा बियाह भऽ गेल। आँय? हाँ। गे सखी। बैंक गे। मैनेजर से बियाह बाप कऽ दी तोरा। गे सखी। हाँ गे सखी। की हाल समाचार है गे? ये हाल की रहतै गे, जेने तोहर हौ तेने हमर है। की करबीही, ई जे 21 दिन के लॉकडाउन एलै हँ, हाँ। सबके मोगियाह बना के छोड़ि देलकै। एक दिन रहिते, 2 दिन रहिते, 3 दिन रहिते तब न। आई मर्दाबा सब जे बाहर जाइ छलै कमाइ ले, हाँ। से सब घर में घुसल रहै है। कल के सरकार जे घरे में पैक रहो, घरे में पैक रहो, घर से बाहर ना निकलो। आइयो एने सुनू। तऽ वएह बात तऽ बार बार कहि रहल कि आखिर आइयो। जाउ तऽ कतौ जाउ हम, जब आइयो। निकले नहि दै है तऽ। चुप रहू ने। आइयो अहूँ जे छै से एने वेशभूषा बना लेलियै तऽ हँ। की करू? आँय, घर में बैसल बैसल मौगी साथे काम करत करत मौगिया बनल। की करू, कोनो काम धंधा लगबे नहि करै है, कतौ निकले नहि दै है। ओहि दिना जे गेलियै चौक पर कनि सब्जी लाबे, तेत मारि मारलक, 4 चोरी के बाद दुनू चुत्तर के फोड़ि देलक। गे मे, तऽ अहाँ अपनो तोरे कनिया के- मारल रे, हमरो मारलक। आँय? ओहि दिन गेली दूध वाला दोकान पर दूध लबे ले, हाँ। दोकान नहि खुगल रहै आ पुलिस घुमैत रहै, तें लाठी जे मारलक हमरा जे बाप अखन तक हमरा लहरि रहल है। गरम पानी से सेकला नहि? ए, से धोथिया के कोनो फिकिर है हमर वाला? कोनो हमरा फिकिर की जे है? छै से जे अरे एतबे नहि, उ जे छलै लबरा चाचा, हाँ। बुझलिही, से कादुन गहूम कुतरिया करै छलै, जे के बेर हाथ के लेलकै आ तोड़ि देलकै। हाँ। बुझली, हाथे के तोड़ि देलकै, मचोड़ि देलकै पुलिस वाला। ई बात तऽ गलती करै है पुलिस सब, ई बात गलती करै है। आइयो। सरकार कहलकै जे काम धंधा करना मना है। आइयो तऽ ई हाँ। मरद वाला काम केकरो जे हाथ छै, काटि देबै अहाँ। सुनू, अहाँ सब मरद वाला काम नहि करबै तऽ ई औरत वाला काम करबै तऽ कते दिन एना चलबै बताउ? गे ई तऽ सरकार न सोचतै, आँय, हम एहिमे की करबै? सरकार जेना जेना कहतै तेना तेना रे करे। जहिया तक कर्फ्यू लागल रहतै तहिया तक एनाहिते हमसब घर में काज करब। आखिर करब तऽ की की करब? करू, कोन काम करू? ना कोनो हाल है, ना कोनो रोजगार है, तऽ घर में की करियै? जे घर के काम है से कऽ रहलियै हन। तऽ जा कऽ बाहर जैतियै रह, कहलियै सरकार गे के सखी, कहितियै ने। सखी, हाँ। कहलियै जे गेहूं कटनियो कऽ दितियै, गेहूं काटले देखलियै पुलिस वाला 5 गो बोझा उठा के लऽ गेलै गेहूं के। गहूमो जे नहि काटे गहूमो दै नहि है। कटे दै है उ, आ मौसरी गहूमो सब नहि। खेत में बुझियौ सुखि गहूमो रहल नहि है। काटऽ दै छै, कुछो नहि करे दै या है। तऽ पुलिस के समझा कऽ कहितियै ने जे गहूम तऽ हम कैलियन, खैबै की? गे हम की समझेबै, ओकरा खुदे समझे के चाही। हमरा सन सन लाखों आदमी समझावे वाला है, केकरो बात नहि बुझे, कोई घर से निकले नहि ला कहै छै। गे सखी, तऽ सरकार सिर्फ कहलकै घर से नहि निकले, काम धंधा नहि करे, लेकिन मारे ला तऽ नहि ने कहलकै हन। बेरहमी से मारै है तेना बुझियो माल जाल नहीं पीटै है, जानवर नहीं तो मारे है। हाँ, तत मार पशु के समान मारै इंसान है। के बना देलकै हन, ई बात हाँ। गलत बात है। सरकार सिर्फ कहलकै कि बात से समझाइए, बात से उसको मनाइए, आ तेना मारै है कि तऽ मानि लिअ सरकार जे कहलकै हन जे मरद के बाहर नहि निकलै ला, कोनो काम करै ला नहि, तऽ औरत तऽ निकलि कऽ काम करि सकै छै ने? औरत की करे जबी? औरतों के औरत पुलिस मारे है, लेडीज पुलिस। आँय? औरत जाए सबका काज करे ला। प्रतिबंध लागल एतऽ है। बच्चा के तऽ निकल ही नहीं दे है, औरत जाई काबिल औरत के- बनै है। औरत के औरत पुलिस अइलै जे हम हन अपना मारै ला। शौक से ही काज कर रहली हन, मजबूरी है तें दुआरे, तें दुआरे घर के काज आखिर कर रहली। करू तऽ हम सब की करू? हाँ। बंदी में आँय? बंदी जे लगाउ गा, हाँ। कर्फ्यू लागल है, हम सब की करू, कथी करिए जा जाके? हाँ यौ, से तऽ ठीके कहै छियै, बड़ जे छै से आब दिक्कत भऽ गेलै। आँय, तऽ आब एहिपर तऽ सोचल जेतै, आब सरकारे पर हाथमे छै जे कते दिनमे जे छै से आब एना में जे छै से लोक गरीब लोक तऽ भूख भूख मरि जेतै यौ। मरि नहि रहल है तऽ आँय, मरि नहि रहल है। कते देखै छी केकरो दाना पानी नहि मिल रहल है, भूख प्यास से मरि रहल है। आब अरे जै कहू। वजह से जे कर्फ्यू लागू कऽ देलकै हन, जे तू ही कह ना, आब ई ओहि सुनू। दिन तक में खत्म भऽ ए, जेतै? सुनू। नहीं रे, नहीं खत्म होतै, कहियो ए, नहीं खत्म होतै। सुनू, गरीब 21 दिन लोक के जे लगा देलकै कर्फ्यू, एक जे मिनट। खत्म होइत 21 दिन में? आ, नहीं सुनू खत्म ने। होतै, आर भूखमरी आबि जेतै। हे भगवान। जते के हाल रोजगार, जेते रोजी रोटी लागल छलै, सब बंद भऽ गेलै। आइयो आब तऽ ओहो आ खत्म भऽ खाली ऐलान पैलान कऽ रहलै हन कि गरीब को ई मिलेगा, गरीब को ऊ मिलेगा, लेकिन अखन तक कोनो लाभ के सामान नहीं ओ एलै। सब सिर्फ न्यूजे तक रहै है, चैनले वाला सब अफवाह उड़बै है। आइयो एना बुझली? जे कहै छै लेकिन गरीब कुछो गरीब के के कुछो नहि लाभ सुनू, मिलतै। गरीब के घर छै एतऽ आ पानि के व्यवस्था छै ओहिठाम, फेर साग सब्जी लए जेतै ओतऽ, आ जे छै से तबियत खराब ले तऽ दवाइ लए फेर जेतै ओहि गली, तऽ बीच में केना जे छै से नहि अकेला नहि काम करतै? ओहि बीच में मारै छै पुलिस। समस्या केकरो बुझे ला जे तैयार नहीं है, जखने जाए बस पिटनाइ चालू कऽ दै है। एको बेर नहि पूछै है कि की भेलै, क्या नहि भेलै। दिक्कत है, क्या परेशानी है, एको बेर नहीं पूछे या मारि बैठे है दू हाथी लाठी। आइयो तऽ जे मरद पुलिस के नहि माया छै जे नहि पूछै छै, तऽ औरत जे पुलिस निया निकलले हँ तऽ ओकरा तऽ हते पूछतै ने ककरो जे नहि कहाँ जा पूछतै। रहे हैं, पहले क्या समस्या है। ककरो नहि पूछै है। आँय? एके गो पाठ सबके पढ़े नहीं, खाली मारो हाँ आ ओकर समस्या के निदान न करो। गे my, गे my. एके गो पाठ पढ़े नहीं है। ओ ते अहाँ सब एहन जे। केस केलियै हन यौ? तऽ की हाँ। करू हम? अहाँ सबके बात सुनि कऽ आब तऽ आओर हमरा जे छै से चिन्ता पकड़ि लेलक। पता नहि 21 दिन केना जे छै से हमरा सबके दिन जैतै, हे भगवान। अब जहिना सरकार रखतै ओहिना तहिना हमरा ने सबके रहबै। रहे पड़तै। हाँ। कोरोना वायरस ई कहवा से आत है या सखी? हाँ गे सखी। कन साथ दी हन। हाँ देबो, तू धर ना पीछे से। ई छियौ। कोरोना वायरस ई कहवा से आत है, गरीबी जान मर जात है। कोरोना वायरस ई कहवा से आत है, गरीबी जान मर जात है। अरे हमके तो कुछ ना बुझात सुझात है, अरे हमके ना कुछ सुझात है, गरीबी जान मरत जात है। गरीबी जान मरल जात है। की सब्सक्राइबर बाबू, अरे हम कोना बेजा बात कहै छियै? सरकार कहलखुन कि जे 3-4 किलो का गहूम भेटतै आ 1000 का रुपैआ, ताहिसँ गरीब के समस्या के हल भऽ जेतै? आँय रे, सरकार के एहि पर ठोस कदम उठाबे के चाही जे गरीब के समस्या के केना समाधान होतै, तखने गरीब बचतै आ हमर देश हमर राज्य बचतै। बुझलहुँ कि नहि? आरो ऐसे हम कोनो बात नहि कहऽ वाला छी। हम सब ओकर विरोध नहीं करै छियै गे सखी। हाँ। सिर्फ एते कहै ला चाहै छियै सरकार से कि अगर 21 दिन के लॉकडाउन केलकै, अगर कर्फ्यू लगेलकै, तऽ कम से कम सोच विचार के लगबे के चाही जे गरीब आदमी है, जे रोज पर काज करे है, जे मजदूर है, जे किसान है, की खेतै, की पेतै, नहीं करतै, केना जिंदगी जीतै। ई सब के बारे में तऽ कम से कम सरकार के सोच के तब लॉकडाउन लगाबे के चाही। आँय, बहुते तरह के समस्या है, केना हल होतै ताहि पर ठोस कदम सरकार लौट। ई कोरोना वायरस से की मरतै, ई बीमारी से की मरतै? लोग तऽ भूखे प्यासे भूखमरी से मरि भूखे जेतै। प्यासे अन्न के बगैर मरि जेतै। आँय, तऽ एक तरफ कोरोना वायरस, एक तरफ भूखमरी। हाँ। बता, लोग कतऽ जेतै? जनता, आम पब्लिक कतऽ जेतै, की करतै? हमरो तऽ कोनो बात नहि दिमाग में फुरा रहल हन, ई केना रात चलत, केना पात चलत। राति खाइ छी तऽ दिन ला झकै छी, दिन खाइ छी तऽ राति ला झकै छी। की करबिही? हर रोजगार सब बंद भऽ गेल। बेरोजगारी आयल है तऽ की करबही? सब आदमी के आब एनाहिते लॉकडाउन, घर में अंदर बंद रह आ जी हो माटी फोड़ि फोड़ि के खो। गे सखी। आँय? बाते बात में हम बिसरि गेलियै एगो बात। कथी गे? हमर कनिया घर पर खोजत होतै, अगर नहीं जेबै तऽ हमरा 4 चोरी के मार मारता। हायो, जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै, ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।